जाइ छी बाड़ी में किछो सब्जी फड़ल है कि नहीं है, किछो नहीं तरकारी बनबै के लेल राति की बनबै तब ने। किछो है कि नहीं है, घीरो फड़ल है कि नहीं है। दूगो घी घीरा मिलले है, दूगो गाछ पुख्ते। आइके लेल भऽ गेलै, एते से पुगि जेतै। आइ दै छियै आइ इएह घियाके सब्जी बनेबै। आ इहे घेरा के सब्जी बनेबै, खूब आ खेबै। कथी भऽ गेल अहाँके? अहाँ सुबह करै छियै, कनको करै छियै, कथी भऽ गेल अहाँके? आँय? कथी भऽ गेल? एकरा तऽ बुझाइ भूत तूत पकड़ि लेने है, धामी बोला कऽ लाबऽ पड़तै बुझाइया। जाइ छी हम, बोला कऽ लबै छी धामी के। प्रणाम धामी जी। प्रणाम प्रणाम। देखियौ ने, हमर मतलब कथी कहे, घरवाली गेल छलै घर घर अथी घेरा तोड़े, भूत पकड़ि लेलकै। हम एलियै तऽ देखलियै कोदारि पारि के, तब ओकरा भूत पकड़ि लेने है, हमरा मारबो पीटबो केलक। तब हमरा थाह चलल कि लास्ट में भूत पकड़ने है, तब अहाँ ले एलियै हम। हमरा कहलक एक आदमी कि फलाना धामी के बोला के लबै लए। ए, भूत पकड़ ले है? पकड़ लेने है कि कथी भेल है, उ सब तऽ अहीं सबके थाह होत। ठीक है, कोई बात नहीं, भूत पकड़ ले तो ठीक होइए जेतै ना। केना ठीक कऽ देबै? पैसा कौड़ी लेबै कि ओनाहिते कऽ देबै? आ तेरी के, छोड़ू ना यौ, अहाँ जे इच्छा लगे से दान कऽ देबै, भऽ जेतै। हम सब भक्ता सब कैला छियै? ओहि भूते के हटबै लए ना यौ। चलू ने, हमरा एक एक सौ ए, पैर नहीं पकड़ू ना यौ, पाप लागत हमरा। लौता घर वाली है हमरा, हम ओकरा बिना रहि नहि सकै छियै। कुछो भऽ जेतै तऽ हम पागल भऽ जेबै। आ, पागल नहीं है महा, हम जे ना सब ठीक हो जेतै। नहि, हमरा ठीक होइए फिर दिअ। पैर नहीं पकड़ू हमरा, हमरा पाप लगतै, यहाँ पैर पकड़ै छी। नहि, ठीक करिए दिअ हमरा केनाहितो कऽ के। आ, ठीक है तऽ चलै छी। गोर लगै छी, हम मरि जेतै तऽ हम पागल भऽ जेबै। आ, नहीं मरते, हम छियै ने यौ, चलू। चलू। चलू तऽ, चलू तऽ। कहिया से हो है ना? देखियौ ने, आइए से होइ है ना। हम तऽ गेल छलियै खेत, कहियो नहि पकड़ने उकड़ने छलियै। आइ घीरा तोड़े लए गेलै ने, तऽ ओतै से एना भऽ गेलै। ओहि घेरे में हेतै बैठल, सब ठीक हो जेतै। ओहि घेरे में हेतै बैठल कोनो। केना कऽ के ठीक कऽ देबै, ओ सब तऽ अहीं सबके थाह होत कि नहि? जाउ जी, हम बैठल छियै, केहन केहन भूत ठीक केलियै, ई कोन भूत छै यौ? ये अब हमर घरवाली है, एकरे भूत पकड़ लेने है। हे, तू के छै? अरे भाई, ई तऽ बुझाइ छै देवी उबी है रो। देखियो ना कथी है एकरा हमरा सबके नजर में तो कुछ नहीं बुझाए है ई खेलाए है ने करे है। ए तू छोड़बही कि नहीं? हैं, तू चिन्है छी हम के छियै? यहाँ के सबसे बड़का भक्ता छियै, हमरा से तो भूत डराए है तू। हैं, छोड़बै कि नहीं छोड़बै? हैं, नहीं छोड़बै? हैं, अब है तोरा बड़ ताकत हो गेलो। है नीचा उतर, उतर। आइ तोरा हम देखबै छी। हैं, बैठ अस्थिर से। गोर मोर। रुक। आइ तोरा हम नौटंकी सब हम देखाबै छी। तू बड हमरा लात मारै छी नै? बोल, हैं, तू जेबही कि नहीं? नहीं जेबही? ए अच्छा तार लेके आउ। तऽ आइ हम एकरा बतबै छियै। बड हमरा हरान कर, आइ तक हमरा कोनो भूत लात नहि मारलक, ई हमरा लात मारे वाला। ले 5 गो ढेरी हो, एहिमे से तोरा एगो ढेरी उठबऽ पड़तौ। ले उठा, उठा। हे तू हमरा से, तू हमरा सिखबै छी? हैं, तोरा देखबै छी। एकरा चमर देवी देले, एकरा बढ़िया से ठीक करऽ पड़त। आइ तोरा बताबै छी, सब भूत झाड़ि देबै। ले एहि बेर निमन से उठा, अपन ढेरी उठा, नहीं तो एहि बेर ठीक नहीं हेतौ। ले उठा। हम कहै छली एकरा चमर देवी भेलै। अब की करबै? अहाँके बैठकी करऽ पड़तै तब ठीक है। तू नहीं छोड़बही? हमरा अपना देवता के बोलबा दे। हौ सेवक हौ, एकरा कनि देखऽ पड़तै। के हौ हौ तू? हौ, हम बामत छियै हौ। एकरा देखने तऽ जा, केना केना होतै से देखने जा। हौ, ई तऽ गेल छलै तरकारी तोड़ै लए। हौ, एकरा तऽ धऽ लेलकै, गाछी पर छै। हौ, ई चमेर देवी। हँ, एकरा तऽ जकड़ि लेल। हौ, केना करऽ पड़तै तऽ कहऽ ने तब। हौ, एकरा तऽ बढ़िया से बैठकी करऽ पड़तऽ हौ, तभी जाके जेतऽ। हौ हे जग दहन बैठकी तऽ होबे करतै। हे, तू जेबही कि नहीं जेबही बोल? हे, तू कैला नहीं जेबही? हे, तू एकरा कैला देले छी, कैला परेशान केले छी? है आय, तू जेबही कि नहीं जेबही? नहीं जेबही? रुक। हे तू जेबही कि नहि जेबही? हे, तोरा तऽ जाय पड़तौ। हे, तू जेबही कि नहि जेबही? हे, साइड हो। हे, तू जेबही कि नहि? हे, तू जेबही कि नहि? श्याम हे प्रभु, हे। आओ, उठाओ एकरा। अभी शांत कऽ देली एकरा। बैठकी कऽ के अहाँके हमरा दरवाजा पर आबे पड़त। कहिया आबऽ पड़तै, कहियो ने। मंगल के आम। मंगल के? मंगल के बैठकी करै छियै आ 16,000 रुपया लागत। एकरा एगो जंतर दिया पड़तै। जंतर के दाम 16,000 रुपया छै। कभी जिंदगी में एकरा भूत नहीं एतै। ठीक भऽ जेतै तऽ? एकदम, ई हमर वचन छै। अहाँके ठीक हेतै तऽ हेतै। अभी केना है? अभी छोड़ि देलकै? अभी छोड़ि देलकै। अहाँके मन ठीक बुझाइ है अभी? की भेलै छै? ई सब कथी छियै? अहाँके भूत पकड़ लेने छल, नहि था अहाँके? तरकारी पकड़ने रहियै हमरा? तरकारी तोड़े गेल छलियै अहाँ तऽ ए, भूत हमरा पकड़ लेने पते छल नहि। अहाँके। सच्चे ने भूत पकड़ लेने रे? तऽ के बैठल छै, हैं? नहि था छल अहाँके? चलि गेलै भूत। चलि गेलै। अपने नहि एतै फेर। अहाँके बैठकी करऽ पड़तै। बैठकी केला पर एगो जंतर दिअ पड़तै, तब जाके अहाँके भूत भागतै, नहि तऽ ओ फेर दोबारा चलि एतै। 16,000 रुपया जोगाड़ करऽ पड़त ओहि जंतर के। 16,000? बाप रे बाप! सुन ने, पैसा कनि कम कर दे, देखियौ इतने। आ चलू, अहाँ बोलै छी तऽ 1,000 कम, 15,000 कऽ देबै। 15,000 तऽ नहि यार। तऽ अहाँ केला चलि गेलियै दिन में तरकारी तोड़े ला? 12 बजे के टाइम में नहि जाय पड़े है अहाँके। घरे से कहने छली नहि जाय ला कतौ, तऽ केला तऽ हमरा गेलियै? की पता कि भूत धरतै हमरा। हम अहाँके तोड़ि के आनि देती, नहि रहिते तरकारी तऽ कीन के आनि देती। केला गेलियै अहाँ? सुनू ने, कहू ने, कनि कम कर दे पैसा। आब कम केना कहबै करे ला? अहीं कनि कह कम करू। अहीं कहबै तऽ अहाँके गप मानत। अहाँके पैसा या कि नहि या? पैसा तऽ हम ऋण कर्जा काटि के लायब, पैसा तऽ हमरा। हाँ, तऽ 15,000 से एगो पाइ नहि कम हैत। हमरा 20-20 हजार लोग दे है, अहाँके 15,000, 5,000 अहाँके कम कऽ देली। नहि तऽ हमरा छोड़ि दियौ ने। हमरा मतलब गरीब छी, बुझलियै? पैसा कौड़ी नहि है, मतलब ऋण निकालबै, कमेबो नहि करै छी, सब घरे खर्चा भऽ जाइ है। अच्छा, पैसा नहीं है, ऋण निकालबै। आ ई हरदम मेकअपे में रहे है। आ ठीक है, तऽ पैसा नहीं है ना, तऽ खसी दूरा पर है ना? खसी तऽ है, दोसर गोरा के पोसिया लौने छियै खसी बकरी। हाँ, तऽ ऋण निकालम तऽ या ओकरा दे दिएते ने। एगो बकरी है तऽ ओकरा दे देबै, एगो खसी लेके आबऽ पड़त, तब जाके ठीक हैत। आ नहीं तऽ जाउ, दोसर भक्ता के देखू। नहि, अहीं ठीक कऽ दियौ ने। तो अभी उतारि देलियै अहाँ, दोसर भक्ता के लोग फेरो धऽ देतै, हमरा चुसते चुसते खत्म कऽ देतै। अब भी खसी देबै तऽ हम अहाँके साँझ में ठीक कऽ देब। आ रे भाई, रविओ के होइ है ठीक, रवि आ मंगल के। तऽ पैसा नहि है, बकरी बेचबै तब ने होतै। अपने के दूरा पर दू दू गो खसी हम देख रहल छी। एगो खसी दऽ देबै तऽ की हेतै? घर वाली एते सुंदर है आ कुछ हो जायत तऽ की करबै? उहे तऽ, हम तऽ पागले भऽ जेबै कुछो। हाँ, तऽ खसी निमन की घर वाली निमन से कहू? घर वाली निमन है, खसी। चलू। लऽ के कथी? चलू, अभी एगो हमरा खसी पकड़ा दो, अहाँ के साँझ में लेके आओ, पूरा कंप्लीट कर देबै। कहियो हेतै ने तऽ ओकर गारंटी, तब पाइ नहि लागत हम अहाँके। अगाड़िये खसी दऽ देब अहाँके, अहाँ भागि जेबै घर छोड़ि के कतौ अहाँके चलि जेबै गाँव तऽ। के छियै यौ, केना घर छोड़ि के भागि जेबै? हमर नाम चले, हमर इज्जत नहि छै? एहि पूरा एक गाँव में, मूर्तिया गाँव में हमर इज्जत चले छै कि नहि तऽ हम गाँव में नहि रहै छी ने। अहाँ केहन आदमी छियै, नहि छियै, हमरा तऽ था नहि। हमरा तऽ दोसरे गोरा कहलकै कि अहाँ धामी छियै, तऽ बोला के लऽ लिअ अहाँके। अहाँके कोनो बात नहि, दऽ देब। ठीक छै, दऽ देब अहाँके। ठीक मन ठीक बुझाय अहाँके? एकदम एकदम ठीक बुझाइ। दऽ देबै खसी बकरी तऽ माया नहि लागत देबै तऽ? नहि, हम दऽ देब। एहने ठीक भऽ जायत अहाँके? अहाँके जे इच्छा, हम चलै छी। खसी नहि देम तऽ अपन रुकू ने। दोसर भट्टा खोजू। रुकू ने अहाँ, देबै हम अहाँके खसी। तऽ चलू, ठीक कऽ खोलू। देबै तऽ खसी देबै अहाँके। नहि, हमरा भी चाही, तब हम ठीक करम साँझ में। पहिले खसी लेबै तब। हाँ, गारंटी लै छी। चलू।